जय मिथिला जय मैथिली। स्वागत है हमर यूट्यूब चैनल सुषमा ब्लॉग बिहार में। केहन छी अहाँ सब गोटा? आशा करै छी जे ठीक है। और आइ छी 1 जनवरी 2025। तऽ आइ छी सब तऽ 1 जनवरी मनाबै हेबै, तऽ हमहूँ मना रहल छी। तऽ अहाँ सब गोटाके हैप्पी न्यू ईयर। तऽ हमसब आबि गेलहुँ यऽ मन्दिर, आओर मन्दिरमे आयल छी सिटी पूर्णिया सिटी मन्दिर। तऽ ओहिठाम हमसब मिठाइ लए रहल रही, आओर मिठाइ सब लए कऽ फेर जे छै हमसब गेलहुँ मन्दिर। मन्दिरमे बड्ड भीड़ रहए, फिर भी केहनो कऽ हम मन्दिर गेलहुँ, पूजा करलहुँ आओर प्रसाद चढ़ेलहुँ। प्रसाद चढ़ा कऽ फेर बाहर निकललहुँ, आओर बाहर जे यऽ हमसब फेर कने फोटो तोटो लेलहुँ। देख सकै छी कतबे भीड़ यऽ, बहुत ज्यादा भीड़ रहए, मतलब बता नहि सकी। बहुत दिक्कतसँ बुझियौ ए सिटी मन्दिरमे, काली मन्दिरमे यऽ कि अन्दरमे कतऽ तऽ सिस्टम नहि यऽ जे लाइनमे लगैके, ओहि दुआरे बड्ड भीड़ रहए। जाय देलए जाना वएह देलए आना, ओहि लए कऽ कने सबके दिक्कत भेल। आओर बाँकी हमसब चलि गेलहुँ यऽ, निकलि पड़ल छी पूरन देवी मन्दिरके लेल, आओर आब जाइ छी पूरन देवी मन्दिर। तऽ हमसब गोटा पूरन देवी मन्दिर पहुँचि गेलहुँ यऽ। ओतऽ देखै छियै इहो ठाम बड्ड भीड़ यऽ। एहिठाम देखियौ 3 गेट यऽ आओर तीनो जगह सब लाइनमे लागल यऽ, लेकिन हम जे यऽ हम लाइनमे नहि लागलहुँ, आओर हम जे यऽ एहिठाम जे यऽ प्रसाद आरामसँ। 1 जनवरी के शुभ अवसर पर हमर सबके प्रसाद हम चढ़ेलहुँ बढ़िआँसँ। बाँकी देख सकै छियै कतबा भीड़ यऽ, बहुत ज्यादा भीड़ यऽ अन्दरमे। हम कहिनो के प्रसाद चढ़ा के निकलि गेलहुँ यऽ। हाय बोलो उज्जवल, हाय कहीं ना रे। चलिए आब चलल जाय नाश्ता पानी। ए प्रसाद दियौ ने, प्रसाद नहि खेलहुँ। मेला के मजा ला रहल छै ने 1 जनवरी के मेला। एहिठाम हमसब गोटा कने नाश्ता सब करऽ लागलहुँ रहए मेलामे, आओर देख सकै छियै अहाँ सब। तऽ सोचलहुँ कने मने किछु खा लेल जाय, किया तऽ भुखले आयल रही, पूजा करना रहए। तऽ अहाँ सब गोटाके केहन लागल हमर वीडियो ई वाला? तऽ ब्लॉगके ज्यादासँ ज्यादा प्यार देब। हमसब मेला सब घूमि कऽ आओर निकलि पड़ि रहल छी घरके लेल। आओर एहिठाम देखियौ पुलवा पर बहुत जाम रहए, तऽ हमसब जाममे फँसि गेलहुँ रहए। तऽ 1 घण्टा कंटिन्यू लागि गेल हमरा सबके निकलैत निकलैत। फाइनली केहनो कऽ हमसब निकललहुँ यऽ। तऽ अहाँ सब गोटासँ आशीर्वाद।